नमस्कार श्रोता और दर्शक, आजुको दिन हम सब जाहि विषय पर बातचीत करब, जे विषय पर हम सब बातचीत करऽ चाहब मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ, तऽ आइ बहुत महत्वपूर्ण दिन और बहुत महत्वपूर्ण खुशी के दिन और प्रेमक दिन। जी हाँ, प्रेमक दिन एहि दुआरे जे भाई बहिनक प्रेमक पाबनि रक्षाबंधन जे काल्हि खन छै, अपने लोकनिके जानकारी कराबऽ चाहब जे रक्षाबंधन काल्हि खन छै। और रक्षाबंधन के एकटा चीज हम दृश्यके विषयसँ पहिने जे रौनकता होबक चाही जनकपुर बाजारमे ओ कतहु नहि कतहु उदासीन देखल गेलैए। जे जानकी मन्दिर एरिया होइ चाहे अपनेके जनकपुर क्षेत्रके एरिया होइ, ओ सब एरिया कतहु नहि कतहु ओ जाहि हिसाबसँ पहल चहल पहल होबक चाही रक्षाबन्धनके, ओ कतहु नहि कतहु चहल पहल ओतेक पूर्ण रूपसँ नहि देखेलियै। एतबो लोकनि हम एक आध गो व्यापारी सबसँ सेहो बातचीत केलियै। जहन हम अबै छलहुँ बाटमे एक आध गो व्यापारी सबसँ पुछलियै हँ, ओ हुनका सबके कहब भेलैए खास रूपसँ जे हमरा सबके जे व्यापार होबक चाही से आन साल जकाँ नहि अछि। कतहु ने कतहु आर्थिक मन्दीके हमरा सबके चाप भेलाके कारणसँ, आर्थिक मन्दी नहि भेलाके कारणसँ ई समस्या भऽ रहल छै। होटल व्यवसायी सबके सेहो वएह कहब छै जे आन साल हमसब जतेक बेचै छलियै, जतेक सेलिंग छलै हमरा लोकनिके, हँ ततेक नहि छै। हमसब जतेक रूपसँ खास कऽ कऽ जे चहल पहल रहै छलैए, बहिनो सबके इएह कहब छै जे बहिन सब राखी किनै छलाह, ओहो सब इएह कहै छलाह जे आन साल जकाँ हमरा सबके उत्साह तऽ अइ, प्रेमके पाबनि अइ रक्षाबन्धन, उत्साह तऽ अइ मुदा ओहन चहल पहल नहि छै कतहु ने कतहु। आदरणीय मित्र लोकनि, स्थानीय बाजार ई रक्षाबंधनोके दिन उदास देखबाकमे आबि रहल छै। एकर प्रमुख कारण भऽ सकैए आर्थिक, मुदा एतबे नहि, आइ रक्षाबंधन विशेषके लेल हमरा लोकनि एक दूटा दृश्य देखाबऽ चाहब जे देखियौ अखनो आबि जाबि रहल छै आदमी सब। आ राखी पूर्णिमा एकरा सेहो कहै छै। आ लोक आन आन जगहसँ अबै छै, आन आन जगहसँ जाइ छै, अपना अपना बहिनके किछु उपहार लऽ कऽ जाइ छै। भाइ सब जे किछु जुड़ै छै ओ किछु लऽ कऽ जाइ छथिन। आओर एकटा चीज आरो अपनेके जानकारी कराबऽ चाहब जे झूलन के दृश्य अपने सबके सेहो हम देखेने रही। तऽ झूलन एकटा सेहो महत्वपूर्ण पाबनि छै। आइ जे छै अपनेके भगवानके डोरी का अपनेके कटा जेतै, तकरा बाद काल्हि खन जे छै अपनेके राखी बनायल जेतै। राखीके आइ एक दिन पहिनेके ई एपिसोड अछि। आइ कतेक उत्साह छै तऽ जनकपुर बाजारमे कतहु ने कतहु सबटा बात अपने सबके कहिए देलियै। अन्तिममे सम्पूर्ण बहिन सबके बहुत बहुत राखी पूर्णिमाके और रक्षाबंधनके बहुत बहुत शुभकामना दैत। सुरक्षा व्यवस्था कतहु ने कतहु सेहो चुस्त दुरुस्त बनायल जेतै मूल्य रूपसँ, सेहो हमरा जानकारी अइ। और खास कऽ कऽ ई एकटा महत्वपूर्ण पाबनि अहू दुआरे छै जे भाइ बहिन अगर देश विदेश छै तऽ हुनका सबके व्हाट्सएप होइ चाहे कोनो ने कोनो माध्यमसँ बहिन सबके आशीर्वाद, भाइ सबके आशीर्वाद बहिन सब दै छथिन। तऽ कतहु ने कतहु एकटा स्नेहक पाबनि कही, भाइ बहिनक प्रेमक पाबनि कही। आइके लेल एतबे। भाइ बहिन सबके बहुत बहुत राखीके शुभकामना दैत हम मिथिला जागरण ऑनलाइन टीवीसँ मनीष कुमार मैथिल विदा चाहब। राखीके बहुत बहुत शुभकामना दैत कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल विदा चाहै छी। विदा दिअ, प्रणाम, आ सब गोटा राखी खुशी उमंगसँ मनाउ से कहैत विदा चाहै छी। प्रणाम।